हमारा बेटा कैसा हो हीरा बाबू जैसा, हमारा बेटा कैसा हो हीरा बाबू जैसा हो। साथ हो, साथ हो। देखी बौआ रौ रौया तमा खुशी भऽ गेल गै दैया गै, तीन तीन गो सीट हमरा घरे। हे एना कर। हाँ। यार बेटा तोरा कथू के कमी नहीं। हाँ। तोरा हुनर पर हम फिदा छिया। हाँ। एगो सील्ड जे बेचबै ना, हाँ। सोना के सील्ड है, सोना के। एगो बेचबै अपना बेटा के लागे 5 मंजिला बिल्डिंग कऽ देबै, बालकोनी निकालि के। हाँ, दोसर बेचबै तऽ अपना पुतहुआ के गौर गहना से छाड़ि दे। हमरा तो मन करिए फेर से बियाह कर लेती पीपी जरे। आ काकी, आ तेसर के? तेसर जे बेचबै ना तऽ बुढ़ापा के सहारा, एते मोटका कड़ा, एते मोटका हौसली, सब चीज बना के रहबै सोना के चैन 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 चैन। बहन सब उजरा जालिम नजर हटा ले, धनी को हो रहा है रे हमर बेटा बड़का। कनिया तोरा लागे गहना बनेबो, एगो के बेच का, एगो के बेच का बेटा के बिल्डिंग पिटा दे, आ तेसर नंबर के बेच के अपने लागे। ई वाला सील जीतलै यार। हाँ। My गई। ओतबे ला करै छी हमर बेटा के, औरदा खाली दिए वहाँ से आशीर्वाद दिए, देखियो हमर बेटा कते सील्ड जमा करे सोना के। हाँ, ओहने जीतक, मगर एकटा बात कहू ने यै। कथी? यहाँ के बेटा कथी ने एते सील जीती हबै यै? ये कोन ढंग के आदमी छै तो खुशी के समय में कैला एना बात बजै छै? कोनो खराब काम करैया? चोरी डकैती में कोई एते सोना दऽ देतै? मम्मी आँय? जी, उ तऽ पागल, ओकर बात केला करै छी? कुछो में जीतले हमर बेटा हुनरगर है, होशियार है, तै पर देखियो सोने सोना। कुछो में जीतले छोड़ू ना, सील तो जीतलकै। में टैलेंट कूट कूट के भरल है। हाँ, हाँ, मेरा सोना बेटा आया, मेरा सोना बाबू सोना लेके आया। हे, काकी, मगर ये ने कहियो यहाँ बेटा के जीत लागिया घर भरला। तऽ भरबे करतै, ओहि दुआरे कहै छी आबऽ ने यहाँ के हमर बेटा पसीन है। देखियौ तऽ हमर कनिया के जल्दी से घर पठा दीती, कनिया के नाप के नथिया देबै बड़का टा के ये बनेबै। हाँ। कथी कथी बियाह शादी करेबै कि नहि? उ तऽ सोचै छियै। अहाँ सोचते रहू सोचते है। चले चल, सबके पार्टी दै छौ घरे अंदर पार्टी। मेरा मेरा चलू कनिया चलू, मेरा गे my गे, हम ओ ना बियाह करबऽ वाला छियै, ताबे नहीं हम सब कुछ पता लगेबै ताबे नहीं बियाह करेबै। कोन ठेकान, कोनो दोसरो कोइ से होतै पैंचा लऽ लऽ के आबै तब। लेकिन जे कही सार खतरनाक एकांत छौ ना। हाँ हाँ। हरम सब बंद है, ए केकरो केओ नहीं अभी है, दिन भर पिए के है। सार पिए के है, पहले माइक धरा ना। जब बुता गेल। बैठ देना, बैठ देना, ए, चला बैठ देना। ए गोलगप्पा, ए ले दम मारी जा। देखी बा खतरनाक दम मारे तो कड़ा हो। ए जे कंपटीशन लागल है, जे बाजी। हाँ। से कर एक साइड से। कते बड़ कड़ा बना देल। हाँ हाँ। देख एक बेर में हाँ। जे के खत्म करबी ना, हाँ, उहे जीतबे। ला ट्राई कर छु हम। त कथी ला झूठे के ई सब पिए छे में बाजी राख ना जे में धर, राखल धर, छै। धर। ओहि साइड से दही ना तू ही पीछे। अच्छा ले। एक लाइन से एक बेर में खत्म करे के हो। हाँ, बम बम बोले। क्यों नहीं धुआं निकले है या नहीं, एकरा बोते कथी हेतै ला। ए जब मैं धुआं घोट ले लिए कथी? कहाँ कथी कहाँ हम छीते हो माल। रुक जो जिया शेर देखला आ भेलै। देखिए ना के पिए रे सार। हाँ। तू धरा ना, आइ तो हम ही जीतबो। रे हमेशा से तो तू ही जीती छे। तोरा सबके की बुझायो, हम जीत के चल जेबै। उहे तो ओ हम तो सब बात जीती नहीं सही पाबै में छियै। ओते लंबा सांस है नहीं अपना सबके, अगर लंबा सांस घीचे सीधे। लेकिन आइ सांस फुला के आयल छी, आइ हम जीतबै। ले देखै छी केना जीत जाइ छी। ले देखले में दम रहते से न जीतते। केहन चोरी भऽ गेलै यै, एकोटा घासो नहि मिलै। तऽ कथी करबै जाइ ले छी लगा लगा आइ खाना लगा। काटि काटि के खिएबै बौआ सबके। दम मारो, दम मारो। सार सर आबऽ लगलै। हमर पाल है ला ना। दै छियौ ने। ले घीच घीच नाती घीच। जमाई गई, जमाई गई, आई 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 चौरी वाला फार्म में कथी करे है? ये होते कोनो गुंडा फरस सब चलू ना इला से। जमाई के मारे हल्ला करे है। हाँ ये लेकिन ई फार्म तो बंद है भ गेल। बंद रहू कुछ आइ तो बुझा पकड़बे करबे कोनो छौरी मुग्गी होते, चलू ना। हाँ आजकल के छौरियो मुग्गी बड़ बिगड़ गेल है। रे हम आब त नहीं भेलो, दम तोड़ देली। आई बुझाइए फेरो अपना से भाग गेल। पीपी भैया से कोई नहीं जीत सकबा। वाले जीत गेले, आई जीत गेले। हे हे पीपी भैया, हे पीपी भैया। गई माई गई गई तो गई गई कोरहीबा पंठा त ई गांजा पीपी में जीते है। रे नवीन। हां अबीर ला, अबीर माला ला, अबीर ला, माला ला, असील ला। आई ला, फेर माला ला। चल ना, आई विजय हो, विजय भवा, विजय भवा। देख आई फेन काकी ग्रैंड पार्टी देते। चल देबे करते की। ले भाई नाम रोशन कर, मान गेले तोरा। लगा लगा तू पूरा जिला में टॉप करबी की? हाँ देखी ना आखिर जब तक लगा दे गाजा ना, एकरो एकरो लगा ना। अरे कमे कमे आखिर केन के केन के केन अगर जे जब तक गाजा गाजा के कंपटीशन हेतै ना, हाँ। ओतऽ जाके हम अपन नाम लिखबेबै, अरे भाग बा। लेबै। हां तू जीतबे करबे। हाँ। चल जीतेगा वो ही जिसमें है दम, जीतेगा वो ही जिसमें है दम, जिसमें है दम तो मटकी को फोड़। पीपी भैया जिंदाबाद, पीपी भैया जिंदाबाद। पीपी भैया। गई कोरहीबा मटकी के फोड़ हैं, मटकी जका त छिटे छै मटकुरी जका। आई आई हैं ई सब सील्ड कतऽ से लाबै है? आई आई अखन ते नहीं देखलिए या गांजा में सील जीते है। ई सब होते 5 रुपया में कतौ से कीन के आने कोरहीबा आ कहीं हम सील जीत लिया। हाँ चल चल। Hip hip hurray, hip hip hurray, hip hip hurray. रे बेटा, रे बेटा, रे बेटा, मन करे कथी सीना फाड़ के नचती। काकी गई आई माछ भात के भोज होबक चाही। माछ खो, माछ खो, देख रे से खो, हमर बेटा के सील देले। रे उतार हमरा बेटा के, उतार। रे बेटा रे, रे बेटा यही ना हुनर अपना दिल में रखने रह। फेर से जीत लेल के हमर डार्लिंग। कनिया हमर घर में एगो अनबारी बनबै छै ते में सोने के खाली रहतै। सजा के रखिए एकरा, सजा के। हाँ 3 गो मात्रे बेचबै आ सब सामान कऽ लेबै। जग जग जी हमर राजा, आब के हमरा रोकुक? हमर भौजी रोकते तैयो, हमर भैया रोकते तैयो, हमर बाबू रोकते तैयो, हम अपना डार्लिंग से बियाह करबै। वाह हमर बाबू, आय हमर कनिया, कनिया दिन दुगुना रात चुगुना होइत रहे। चुप चुप सारा धुआ सब कहीं के ओकर जे कनिया होते जे तई छड़ा के त भावो लगते कहला भौजी भौजी कहै छी सारा धुआ। हम हमर भैया है। काकी हम सब दिन तो पीपी के भैया कहि रहलिए। भैया कहली कहली सब मतलब नहीं है। तू 3 दिन के जेठ छे, मतार से पूछियही तो भैंसुर भेली। चल ए अखनी बियाह नहीं भेले, अखनी डांस करे। पहले डांस कर काकी। नाच बड़ नीक जीत के चल एली। हां चलि एलियै। केकरो नहीं जीता दे, केकरो नहीं। पीपी भैया भौजी जीते। आब हम अहाँ के बात नहीं सुनब, सीधा अपना डार्लिंग से हम हनीमून पर जेबै। हाँ होतै। बियाह पहले करू तहन। आइए बौआ ई कथी के सील हबा? है सोना का अखने मारा थर रे। हां हमर डार्लिंग के लू सोना के है कनिका देखियै। देखला है। हाँ अनी माँ आउ ने ये काकी कनी कथी भेला? एक बार जी यहाँ अपना बेटा से पूछियो तो कथी में जीत के आयल गा? या भौजी कुछ हमें जीतला कि सोना सोना है ना। यहाँ चुप रहू। एक मिनट एक मिनट बेटा, वास्तव में तो ओते सील उठा उठा के लबै छै। कथी में स्कूल ने जीतले ह कि सरकार देलको तोरा हुनर पर? काकी अब कुछो में जीतल गी ना हो गेलै। मम्मी जी अहू केहन मूर्खता वाला बात बजै छी? नहीं तो यो बेटा कहतै ना। केना कहत ये कहत केना? ई सब जल ही होगा सब बात नहीं कर। ये जलै छियै नहीं। आ ये काकी जल है त महकै है। हाँ तो यहाँ अपना बेटा के मुँह सुंघियौ ना कनी। कथी भेलै से हमरा डार्लिंग के? काकी गई मुंह नहीं सुंघी ना। केहन गमकल गजैन गजैन महकै है। गजान गजान नहीं महकतै। ई कुत्ता त गांजा में जीतै हबा, गांजा ने भागले है ई चारू आ ई जीत जीत के आबे हबा वो प्लास्टिक के सील। ई कोनो सोना तोना नहीं हलू अपन। केहन बात बजै छी भौजी, गलत बात ही नहीं काकी। आ सील त सील होई ना। हां हाँ गांजा प्रतियोगिता में जीत लिया कि ना? गांजा ने जीत के। सच ये भौजी ये देखने छुआ रंग तंग सब उड़ल ह। अहाँ सब के तो देख लेली, झूठ बोलै छी। ये छोड़ दियो ना। काकी काकी ये माय गे, ये छोड़ दियो ना। गांजा प्रतियोगिता में जीत के अइले या ताहि दुआरे बेहोश होई है। ये काकी काकी अरे बेटा, अरे बेटा, ये दिन देखवाला हमरा जिंदा रखने चले। हम सोचे चलिए हमर बेटा सोना से घर के भरि देलकै, ई तऽ गांजा पी पी के मन के भरि देलकै गे। गे माय गे, ई तऽ गांजा पी पी के जीती छलै यो। बड़ी अपन डार्लिंग पर घमंड छलन, करू ना बियाह, किया करबी ये? रे बौआ रे, केना के गांजा ने जीते छलै छौड़ा। काकी गे, हम सब ना चारे दम में दम तोड़ दै छलियै, लेकिन पीपी 50-60 दम मारे छलियै एके बेर में। सबसे बेसी पी छलियै। काकी मार दियो ना, सब सुना सुना के दिमाग नहीं। हां जब पूछल कि से नहीं कहबै। उठो ना काकी। काकी नहीं जिया बाप, हम नहीं जिया। आब तऽ यहाँ के बेटा नहीं जिया, तऽ यहाँ के नहीं जिया। हम नहीं जिया। पहिले ओकरा जिंदा छोड़बै तब ना, ओकरा मारबै तऽ ओकरा बेगर हम मरि जाए, दुनू माय बेटा मरि जाए। काकी या गे, बेटा या। काकी गे, या। हम माछ के भोजन करबियै। कोन कमाइ कऽ के अयले? अपना के हुनर बुझै छी, रसरा दुआरे बढ़ै नहि छै, तऽ फेफड़ा जरि गेलौ गे। ये कैंसर भऽ गेल होत, जचाओ एकरा। गे एकरा छाती ने खाली धुएं भरल होतो, हमरा कुछो नहीं पूरत। गे दया ई कथी कऽ लेले रौ? ई आइडिया ककर छलौ? ई आइडिया ककर छलौ? प्राइज देबऽ वाला से कह। ई आइडिया छलै गोलगप्पा के। नहीं, नहीं, कथी कहलकै जे बोले ई पुरस्कार वाला आइडिया रखबी ना, एकर मनोबल बढ़तै। ये एकर मनोबल एते बढ़ि गेलै कि सबसे बेसी पिए लगली। हां काकी, ए नहीं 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 नहीं, मारे जा जा जा, मारे जा जा। सुना सुना, एकरा दुनू के पकड़ के पुलिस के दऽ दऽ। हम बोलाबै छियै पुलिस के, दऽ दऽ। पुलिस के। ए, गलती नहीं हम मानै छियै, दुनू के पकड़ के पुलिस में धऽ दे, पूरे गौवा के नाश पुलिस के दऽ अभी। हाँ काकी, कहलियै कतऽ छी कारा बनेने सोना के? गे माय गे, बिल्डिंग तऽ बनि गेल होत, चलू ना देखा दिया की वाला बिल्डिंग अहीं के हबा। आँय गे माय गे, सोना तऽ देखला हमरा चूरै आगि हबै ने यार। मटिया तेल नहीं डारम, गोर लगै छियै तोरा हम। ऐ बुढ़िया बड कहै छलै बोलो हमर बेटा सीएल जीती, नाक में का नथिया बना देबू बोलतिन। आब कह न कथी कहै छै हमरा, हम तऽ कतौ के नहि छी। हमरा कनिया नहीं कहू, बुझलियै? आ भौजी हम कहि दै छी अहाँके, कोनो भी हाल में हम एकरा बेटा जोरे बियाह नहीं करबै, किन्नो नहीं, किन्नो नहीं, कहियो नहीं। हाँ ठीक बात कहली। नहीं कर, तऽ हमरा नहीं कर। सुन, हमरा बेटा में बड़े खराबी है, हंसुआ लाबा बीचे बीचे भाई के हम छोड़ दै छी। नहीं पुलिस पकड़ाबै। ला जो। आप नहीं पीबे। कथी ने पीबे? गाजा में तोता नंबर 1 पर छे। यार सीना ठोक के चलबै, कहबै कंपटीशन ककरो गाजा में लिया के हौ तऽ हमरा बेटा के कही। तोरा तऽ चिरबे कर चुनकी वाला। पक्का जी चुनकी। तो कोन दूध के धोल छै? निकाल निकाल कुतवा। काकी, माछ के भात भोज नहीं होता है। हाँ होतै कि जो ना बाप लग में अबै छौ माछ भात लऽ कऽ। तो अच्छा काकी, अब अहाँ अपना बेटा के लऽ के जाओ, सोना सन के बेटा है यहाँ। साँझ ने सुनबै हमर बेटा के मर्डर भऽ गेलै, माय ने मारा एक बेटा को। गे माय गे, अपनो गांव में आब कोई पूछते गछ पिया है त नंबर 1 पकड़ के बियाह वाली बेटा के नाम ये है। हाँ तब नहीं देखै छियै कोढ़ीबा के दम तऽ मारते मारते ही नाइन हटा के भऽ गेल भुटका झुका। जाओ हमरा।